तऽ की हाल चाल छै ओ दोस्त? ठीक छी ने अहाँ सब? अखन हम छी अपन दोकान पर। अखन शाम के समय छै तऽ हम अपन दोकान पर छी, तऽ बुझि रहल छियै। तऽ अखन कस्टमर कनि कम यऽ, तऽ हम सोचली के ने कि कनि वीडियो बना लू, कियाकि हमर दोस्त कहलक रोशन कि वीडियो बना लिअ ने। तऽ ओहिके बाद हम कनि हवा दुआरे ई कुर्सी से उ कुर्सी आ उ कुर्सी से उ कुर्सी पर बैसल छली। आ गर्मियो बहुत ज्यादा छै आइ, बुझलियै। सुबह में तऽ बारिश भेल छै। ओहिके बाद आयल समोसा के गाहक, हम कनि समोसा पैक करे लगली आ समोसा दे लगली। हमर दोकान के समोसा बुझियो बहुत ज्यादा प्रसिद्ध छै। अगर अहाँ मिर्जापुर चौक देखली पर एबै आ अहाँ किनको से पूछबै कि नीक समोसा कतऽ बिकै छै, तऽ सीधा अहाँ हमरे एतऽ पठा देत, किया कहत कि नरसिंह जी के तऽ चलि जाओ, बड नीक समोसा बेचे छै। तऽ बुझलियै। ओहिके बाद ई भाई साहब से हम पूछली कि की लेबै भाई साहब, तऽ भाई साहब कहलक कि चाय। तऽ सोचली कि किया नहि कनि हमहूँ बड़ी देर से चाय नहि पीली हन, तऽ अपनो लए चाय बना लू आ भाई साहब के चाय सेहो दऽ देबै। बुझि गेलियै ने। आ गर्मी है, लेकिन गर्मी के गर्मिए काटे छै ने यौ की। आ एतऽ हैया बगल में हमर पप्पा समोसा छानि रहल यऽ, तऽ बुझलियै। हे देखियौ, समोसा छानि रहल यऽ। अखन तऽ समोसा ओते नीक आधे अखन भेलै हन, लेकिन अंदर में छै, ओना दिक्कत नहि छै। आ बगल में बुझियो हमर भाई साहब उधर तऽ बुझियो सब कुछ बनाहे रहल है, ब्रेड पकौड़ा, आलू चॉप, कचरी, बैगनी, सब कुछ देख सकै छी अहाँ। तऽ केहन लगल वीडियो अहाँ?